हमर माय जे छलीह हे सुतऽ कालमे से पढ़ै छलीह हे, दीप दीप हारा जागू हारा मोती मांगू भरू हारा, नाग बढ़त नागिन बढ़त नागहुके वंश बढ़त, खोना मोना मामा बढ़त, बाल बसन्त भैया बढ़त, पाँचो बहिन विषहारा बढ़त, धनी प्रसादे कटोर गाछ कटोर पास, सोना कटोरामे दूध भात खाइ, आस्तिक आस्तिक आस्तिक। 3 बेर पढ़ै छलीह ओ। दीप दीप हारा जे छनि विषहाराके मन्त्र छनि, ई पढ़ि कऽ अहाँ सुतब। एकर खिस्सा ई छै जे पाताल लोकमे तऽ नाग सब छथि, नाग साँप सब छथि पाताल लोकमे, ओ सब धरतीपर अबै छथि। तऽ वएह साँप सब जे दूटा बच्चे बच्चे साँप आबि गेला एकटा ब्राह्मणीके आँगनमे, से ओ आबि गेला साँप। आ ओ से ओ ब्राह्मणी रहथि पीढ़ी नीपै मजैत, ओहि तरमे घुसिया गेलखिन दुनू भाय। छोट साँप रहथिन, सब बच्चा सब किया लेलकनि मारऽ लए। साँपके दिक्कत तऽ बच्चा सब करिते छै, मारऽ लए दौड़ै छै। ओ ब्राह्मणी नुका रखलखिन हुनका, झाँपि देलखिन पीढ़ी लऽ कऽ, कहलखिन नहि छै से से तू सब जो, नहि कहाँ किछु छै, नहि कोनो साँप एलैए। ई साँप रूपमे जे बच्चा रहथि हुनका बड़ आश्चर्य लगलनि जे ई के छथि ई ब्राह्मणी जे हमरा ई जान बचा देली हे। ओ दुनू बच्चा एकटा बाल एकटा बसन्तके रूपमे मनुखक रूपमे आबि कऽ ब्राह्मणीके सामनेमे ठाढ़ भऽ गेलखिन। अहाँ के छी से अहाँ कहू, अहाँसँ हम बड़ प्रसन्न छी, हमरा अहाँ जान बचा देलहुँ हेँ, से अहाँ कहू जे अहाँ के छी। कहलखिन बौआ हमरा से जहियासँ बियाह दुरागमन भेल हमरा नैहरमे केओ नहि अइ, असगर एहीठाम रहै छी, साउसो सब ओतेक नहि मानै छथि, सब हमरा बात कहनी कहैए, नैहरसँ केओ नहि हमरा अबैए, बियाहिके जे हम एलहुँ से हम एहीठाम रहै छी, हमरा बड़ कष्ट अइ, किछु नहि घरोवला ओतेक नहि कमाइ छथि। आ ठीक छै, बाल बसन्त से अपन हुनकर कहानी सुनिकऽ ओ से मनुखके रूपमे आबि गेल छलाह हे, फेर अपन साँपके रूपमे ओ पातालपुरीमे चलि गेलाह। ओ कहऽ गेलखिन अपन ओ बासुकनि मायके, की कहू से मृत्यु भुवनमे गेल छलहुँ हेँ, बच्चा सब तऽ हमरा मारिए दैते, अहाँ तऽ कहै छलहुँ नहि जाउ नहि जाउ सब मारि देत, ठीके मारऽ लए आयल छलै। से हमरा एकटा ब्राह्मणी छली, पीढ़ी मजै छलीह, ओ हमरा बचा लेली नुका कऽ, हमरा बचि कऽ हम अयलहुँ हेँ। से एकटा बात कहू? तऽ कहलखिन हुनकर माय की बात कहू। हमरा इच्छा होइए कि हुनका से अपना एतऽ अनियनि, हुनका नैहर नहि छनि, से अपना एतऽ हुनका अनियनि, कहियनि अहाँके नैहर इएह अइ, अहाँके हम कहबै जे अहाँके हम भाय छी, भाय रूपमे हम दुनू भाय चलि जइयनि। कहलखिन हुनकर माय बासुकीन जे एतऽ एतऽ जिथिन ओ, तऽ साँपके ई लोक छै, एतऽ पातालपुरीमे खाली साँपे रहै छै, तऽ सब तऽ हुनका मारि देतनि, एतऽ अयथिन तऽ हुनका सब काटि लेतनि साँप सब, एहन सम्भव नहि अइ। तऽ कहलकै किए नहि सम्भव छै माँ, सब गोटा मनुखे रूप धऽ लेब, जाबत ओ 2 मास 1 मास रहती ताबत साँप केओ नहि रहब, अपना अपना घरमे सब मनुखेके रूप धऽ लेब आ सबके हुनका सङ्गे व्यवहार करबनि बढ़िआँ, जे नैहरमे जेना करै छनि तेना हम माय बनि जेबनि, खुएबनि पिएबनि बढ़िआँसँ। हुनका नैहर कहियो नहि गेलखिन हेँ, नैहरमे बेटीके आदर होइ छै तहिना अहाँ सब आदर करियनि। जाउ अहाँके इच्छा होइए तऽ जाउ अनियौन गऽ। तऽ ई बाल बसन्त दुनू नाम अपन धऽ लेला, गेलखिन हुनका साउसके कहलखिन ई हमर बहिन छथि, हम ई जन्म दुरागमन भेलनि तऽ हमसभ जनमल नहि छलहुँ हेँ, बादमे जनमलहुँ, ई हमर बहिन छथि, हिनका हम लै लए एलियनि हेँ, हम लऽ जेबनि, हम लऽ जेबनि अहाँ? तऽ हँ। हिनका नैहरमे केओ नहि छलनि हेँ। कहलकै नहि नहि हमसभ बादमे भेलियनि, हिनकर हम भाय छियनि। तऽ कहलखिन हुनका तऽ बुझले नहि ब्राह्मणीके, चलू हमरा लग अहाँके हम से अथी नहि लऽ जाइ छी नैहर। फेर सवारी अनलखिन, सवारीपर ओहि ब्राह्मणीके बैसा कऽ ओ बाल बसन्त दुनू भाय लऽ कऽ चलि गेलखिन ओतऽ पातालपुरी। आ सभके सिखा देने रहथिन जे सभ अपन ओ भे मनु अथी मनुखे बनि जायत, साँप नहि रहत। सब ठीक छै, सब तऽ भेष बदलि लेलकै, बासुकीन माय बनि गेलखिन, खोना मोना मामा बनि गेल बनि गेलखिन, सब बनि गेलै। बासुकी राजा नाग जे छलाह हे ओ तऽ बड़ क्रोधी, ओ कहलखिन हम अपन भेष नहि बदलब। ओ हम कनि ओ की केलखिन तऽ भगवतीके सिरमे ओ छत्र काढ़ि कऽ ओ बासुकी राजा नाग बैसि गेलखिन। कहलखिन जाबो तक ओ रहती ताबत हम कतहु निकलब नहि, एहिमे छत्र काढ़ने हेतै, हम भगवतीके सिरमे रहब हम, लेकिन हम अपन भेष नहि बदलि सकै छी। ठीक छै, अहाँ नहि बदलब। लेकिन बासुकीनके तऽ बड़ डर होइन जे ई तऽ क्रोधी छथिन, सब तऽ बकसि देतनि हिनका, ओ तऽ हिनका काटिए लेथिन। बासुकी राजा नाग बड़ तमसा से डराइ छलिह बासुकीन बड्ड। हुनका आनि कऽ कहलखिन जे कलङ्क लागि जायत, एकटा ब्राह्मणके अनलियै आ अहाँ मारि देलियै। आ ओ की करथि, सब दिन साँझ बाती, अपना सबमे साँझ बाती लोक दैया कि ने, दीप दिवारी जरा लैथ। आ हुनका साँप जे एनाके रहथिन भगवती सिरमे, अन्हारमे बुझऽमे नहि अबनि हुनका, एहन कोनो दियैठ छै, दीप जे जरा लै छी अपना सब दियैठ पर, से ओहिपर सब दिन दीप धऽ देथिन, जरैत दीप हुनका माथपर, बासुकी राजाके माथपर जरैत दीप धऽ देथिन, सौँसे माथ हुनका फोका भऽ जानि। हम तऽ शपथ खेने रहथिन जे हम तऽ ई जगह छोड़ब नहि। ई बुझबे नहि करथिन जे दीप कतऽ जरबै छथिन। साँझ बाती देलहुँ बौआ, देलहुँ तऽ हँ दऽ देलहुँ हम माय, दऽ देलहुँ से भगवती सिरमे सेहो दऽ देलनि हेँ। ओ बड़का टा दीपमे तेल धऽ कऽ भगवतीके आगूमे दऽ कऽ ओ साँपेके माथेपर धऽ देथिन। हुनका होइन जे कहिया 2 मास पुरतै जे ई जेतै। ओ कहथिन बासुकी राजा नाग कहथिन बस बासुकीनके असगरमे ई कहिया जेती, विदा करू हिनका हमरा से, हुनका जेथिन आब भऽ गेलै, टाइम भऽ गेलै, आब जेथिन से, आब कनि दिन अहाँ शान्त रहू। फेर एहिना कऽ कऽ 2 मास जखन पुरलै एवं क्रमे, तऽ कहलखिन कि से ब्राह्मणी जे आब हम तऽ जायब अपन घर, जायब बौआ अहाँ तऽ हँ जायब। फेर हुनका साड़ी कपड़ा लत्ता चूड़ी लहठी भार दोर सभटा सजेलखिन ओ बासुकीन माय जकाँ। ओ भाय सब सामान आनि देलकनि बहिन लए आ कहलकनि जे आब अहाँके हम दऽ अबै छी, चलू जायब अहाँ। तऽ ई बासुकीन की बासुकी राजा नाग की सोचला, एहिठाम हम नहि ओकरा किछु करबै, ई जखने जायत एकरा सवारीमे हम पैसि जेबै, ओ काटिए लेबै घर जा कऽ, ओतऽ नहि किछु करबै, एखन हमरा कलङ्क लागि जायत, लेकिन ई जखन जेती ब्राह्मणके बेटी तऽ हम सवारीमे पैसि जेबनि, तऽ घरमे जा कऽ हिनका हम काटि लेबनि। बासुकीन तऽ बुझथिन जे ई जे नहि छोड़थिन ई। तऽ ओ कहलखिन हुनका ब्राह्मणक बेटीके, बौआ हे, जखन अहाँ जाइत घर सासुर तऽ सब दिन सुतऽ कालमे अहाँ इएह पढ़ब, दीप दीप हरा जागू घरा, मोती मांगू बरू हरा, नाग बढ़त नागिन बढ़त नागहुके वंश बढ़त, खोना मोना मामा बढ़त, बाल बसन्त भैया बढ़त, पाँचो बहिन विषहरा बढ़त, बासुकी राजा नाग बढ़त, बासुकीन माय बढ़त, अनेक प्रसाद कटोर गाछ कटोर बास, सोना कटोरामे दूध भात खाय, आस्तिक आस्तिक आस्तिक। ओ 3 बेर अहाँ पढ़ब आ तखन सुतब, कहियो बिसरब नहि अहाँ। ई एकटा हमर मायके आज्ञा अइ। सवारीपर जखन चढ़लखिन ब्राह्मणके बेटी, इहो की केला बासुकी नाग हुनका सवारीमे पैसि गेला, हाहाके पैसि गेलखिन। ओ कहलखिन जे ई एकरा छोड़बै नहि हम, ई तऽ हमरा बड्ड माथके जरेलक ए, तऽ एहिठाम तऽ नहि हम किछु करबै, लेकिन ओतऽ जाकऽ हिनका हम काटि लेबनि। से कहि देलखिन अपना बासुकीनके। सब दिन अपन ओ सुतऽ कालमे खाना पीना बना लैथ, सबके खुआ देथिन आ खुआ कऽ जँ ओछानपर जाथि तऽ सब दिन पढ़ैत दीप दीपहारा जागू घरा पढ़ि कऽ सुतथि। तऽ ओ बासुकी राजा नाग कहथिन जे कहियो बिसरिते नहि अइ, तऽ हमरे सबके एते गुणगान करैए, एते हमरा ई ब्राह्मण बेटी भऽ कऽ आशीर्वाद दैए, एकरा हम केना कटबै, एको दिन बिसरै नहि तऽ तखन एकरा हम काटि लियै। पर बरेलीमे घुसियाएल रहथिन बासुकी राजा नाग, थिन प्रतीक्षामे रहथिन जे कहियो ई बिसरती तही दिन हम काटि लेबनि। ए कहियो ओ नहि बिसरलखिन, सब दिन सुतऽ कालमे पढ़थिन। अन्तमे 6 मास रहलखिन ओ साँप, 6 मास रहलखिन ओ साँप बासुकी नाग हुनका घरमे, जे कहियो जहिया ई बिसरती तहिया हम काटि लेबनि। ओ नहि कहियो बिसरलखिन। फेर उएह गेलखिन दीप दीपहारा जागू घरा, मोती मांगू भरू हारा, मोती मांगू भरू हारा, नाग बढ़त नागिन बढ़त, कहिते रहलखिन। ओ की केला बासुकी बासुकी नाग सुनला, कहला जा तू तू जीत जीव गेलह दुनिआँमे, एहिठाम मृत्यु भुवनमे अनधन तोरा भऽ जेतऽ, हीरा मोती तू मङ्गै छह, बाल बच्चा तोरा सभटा हेतऽ, लेकिन तोरा सिखेलखुन हेँ बासुकनि, हम जाइ छी बासकोइन पर समसायल छी। हुनका बेर साँप नाङरिके पटपटा देलखिन, 3 बेर ओ नाङरि पटपटा देलखिन बासुकी नाग। हुनका अनधन भऽ गेलनि, बाल बच्चा सब भेलनि। एवं प्रकार एगो मृत भुवनमे राज करऽ लगली। करऽवला नीके रहलखिन। बासुकी नाग अपन पातालपुरी चलि गेला। बाल बसन्त खिस्सा छनि ई। बाल बसन्त दुनू भैया बढ़त भाय बहिनके कऽ देलखिन। सब सुनय मिथिलामे, सब अमल करय। ई सब खिस्सा सब पुरान छै। अपन भाषा के प्रोत्साहित करय के लेल एकरा लाइक, शेयर और सब्सक्राइब अवश्य करू।